गो भैया, बंदी में जब भी बेचे ले तब नहीं मारतो पुलिस सब गाड़ी में डंटा। ताहि दुआरे खेते में बेचै छियै रे बौआ। खेते में? हाँ, खेते में दऽ दै खेत में के एतौ लै ला? व्यापारी। व्यापारी सब। आइ काल्हि कोबी महगा भेल है। हाँ, कोबी महगा, कोबी नहीं भेटे है आ बंदी में नहीं भेटे है कोबी ओते। कोबी तऽ छै बड़ निमन। हमरा लगे भैया को नहीं बेचतिए कोबी, अपने खेतिए सबटा। तऽ कोठी में राखबी? सब अपने खेतिए कोबी, महा निमन कोबी छै। तऽ लॉकडाउन में कथी बाजार जाबी ओ भैया? कथी कथी करे ले? घास काटे ले तोर के? कथी के घास? कोबी लेबै, कोबी। कोबी लेबही? हाँ। गो भैया, ये लो कोबी ले, क्या किलो लेबही? ई ढकिया में जते अटते ना ततेक लेबै। हाँ। ढकिया में? हाँ, या ढकिया लगिया छै। जोखा पड़तै की? जोखना तऽ। जोख के दै छियै। पहिले केना कै रुपया दै छी कोबी? कोबी के? हाँ। अखनी बहुत महंगा भऽ गेल छै ओइ, हड़ताल कथी में। के महंगा? हड़ताल में भऽ गेल छै 40 रुपये बेसी ने 40 रुपये किलो। हे भैया, 20 रुपये के दिए दो। आ बैसाख चलि गेलै, बैसाख तक कोबी भेटते रहतौ, बैसाख आयल जाइ है यार। नहि भेटै छै, 20 रुपया में नहि देबी? कतेक में? 20 रुपया किलो। 20 रुपया किलो? हाँ। मुँह बड़ चोख। हम एक ढकिया लेबै तऽ। भैया गौ, 20 रुपया किलो देबही? नहि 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 नहि। 20 रुपया नहि हेतौ। भैया, ओ तब नहि बेचबै हम, हटा। छी ना। लेबही? 30 लेबै रुपया नहि। दऽ दै छियौ, ले। नहि। 30 रुपया कह ना। 30 के लऽ ले, 40 से 30 करि देलियौ। तू जान पहिचान। तू कहबी तऽ मानते, कही ना। गो भैया, दऽ दे ना 20 रुपये के जी। 20 रुपये दे तो पहले हमर भैया के ओतऽ कहै तबे हेतौ। भैया। कही ना। अब यहाँ जोख के बेचे है, ओकरे कही यहाँ जोख है। भैया, 20 रुपये के जी। हमरा भैया भैया कहै छै, दिमाग खराब। काती देसैया कही। गौ बा, कते नीक लगलै। देखी। नहि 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 दै छियै। कोबी लै के छै। हे। एक बात बोलू? कथी? बोल, बोल ले। भैया। हाँ भैया। ला, एकटा पकड़ा दे बौआ। ई कोबी से बढ़िया तो तोहर गाल छै। गौ बा, गौ। सच्चे? हाँ। दऽ देना भैया कॉपी। कोबी? हाँ। कतेक लन तऽ उएह तऽ कोबी दै छियौ। 20 रुपये के जी दऽ दे। 20 रुपये? हाँ। ता फेर कहै छै 20। तोहर गाल नीक छौ, तोहर दऽ। 20 रुपये दाम छै की? दऽ दे ना भैया 20 रुपये के जी। 20 रुपये? हाँ। हेतौ, दऽ दै छियौ की? हाँ। भैया के देख के तोरा 10 रुपये किलो दऽ दै छियौ, बुझलियै? हाँ। और भैया के देख के हाँ। तोरा 10 रुपये किलो दै छियौ, आ भैया के देबै 20 रुपये किलो दै छियौ, बुझलियै? एके फुसुर फुसुर छियै रौ। कुछ ना भैया। फुसुर करै छी। हम दै छियै भैया के 20 रुपये किलो दै छियै। तो तोहर के कहलियै 30 दे, तू 20 दऽ दै छी। आब कते करबी, नहि मानो तऽ 20 रुपये दऽ दै छियौ भैया। ले ले, जेना कर तोरे मन। आब जेना कते कर करबी, बौआ। बंदी में नहि भेटै छौ तऽ। बेसिए भेलो गे। ओहो रह ना, रह ना, रह ना। ओहो लगतै। या। ए, ई धै ना ई। कोनी? हाँ। ए, कोने गेलियै? नहि आ ना। तो जोखेला नहि मन लगे हमरा, चलि जाइ छी तऽ। तपै छै ने। केना केना जोखै छै से देखी ना। हेलो ई। बड़ चिकन चिकन छै। कॉपी से बाहर तो तू छी भैया, बहुत नीक छी। दा देखी, बाप रे। 3 किलो। 3 किलो भए गेलै? हाँ, या देखी देखी, तीन ए, छः नहि भेलो। किलो। ई जोख नहि भेलो। ये भऽ गेलै, ले जो, भऽ गेलो, भऽ गेल हे। नहि भेल ओ। भैया देखतै। देख ले कथी भैया गो क्या किलो भेलो? 6 किलो भेलो भैया। ले भऽ गेलै, आब ले छोड़ दही। 6 किलो। छह घाटा किलो। लगे है, छोड़ दही आब। ठीक आब छै। केना करबी तगे? आब कथी कथी करी? ना मिलबही तब ने तो दऽ देली महीने के तोरा। पैसा देबो की कथी देबो आब? पैसा। हाँ। पैसा देबी का? तऽ कथी देबै? के बहुते कोबी दऽ देली तोरा। पैसा देबी का? पैसा नहीं लेबो के पैसा अथी बहुते कोबी दऽ देलियो। कथी लेबै तऽ? हाँ, बियाह करबी ना हमर से? अरे सार के बेटा, बेसी नहीं बाज। तोर भैया के कहि देबो अखनु, चुपचाप पैसा लऽ ले, हम के जाइ छियै आब। तो तो केना केना कहे रो आ फसैबो तऽ दा हमरो रो। देखी मुंह, देखी मुंह, देखे छै आईना में। ले ले पनी ला। के तऽ हमर कोबी दऽ देतौ। कथी? हमर कोबी दऽ देतौ। कथी के लेने छौ तऽ? सार नहीं तन कोबी दै छै। को भैया गो, के तो पैसा काल्हि के देबो। चिन्है छी? हाँ। चिन्है छी? हाँ, चिन्है छी। चिन्है छियै, हाँ। आँय? हाँ, चिन्है छियै की? ई जम्मे बुरा देतै, एको किछो नहि रखतै, ई जम्मे नाश करतै। मंगनिये मंगनिये लगबै छै, ओहिने छै कोबी आयल रौ। नहि। आँय? भैया, चिन्है छियै गो। पैसा ला हमरा। काल्हि के देतौ कहै छौ पैसा। नहि, हमरा काम चाहिए, लेबू पाइ, जाइ छियौ आ। एगो दे लगे पैसा देबो तऽ। कथी के पैसा? पैसा दे, हाँ। कोबी चलि गेलो रो। भैया के कहि देबो अखनु बेचने पर। 20-25 किलो जाइ के छियौ, कोबी हट। कने 6 किलो भैया के गेलो तोरी के। हे भगवान।